गेलै बजर कसुआ कहीं का नहीं तन एकटा बेटी हमरा भऽ गेल ताबे अभी तक लिटवा ठेकान नहीं देखी ने जाइ छी ओकरे घरमे बैठ रहबै आब जे होय हम देखा दै छी 10 दिन से मोबाइल स्विच ऑफ कऽ के धैने ही अबै नहीं कथी बुझा हम छोड़ि देबै। देखी ने, देखाबै छी कनिका। हमहूँ आइ कम नहि छी हमहूँ। आ झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा गारा धनिया, ओइ नगीनिया केना, ओइ नगीनिया केना। दिलबा दीहा ना ये राजा सावतीनिया केना, दिलबा दीहा ना ये राजा सावतीनिया केना। गे कतऽ गेलै गाय? सुनै नै छी, घर में खाली बैठल रहै छै। की चिकरै छी अहाँ? निकल बाहर। कथी भेलै? सजमनि तोरा कहे घर पर सीढ़ी लगौने छियै, ओ छाड़ा कतऽ गेलै? के? पीपी। की जान गेल, कोनो हमरा कहि के जाइ है? तऽ तो घर में बैठल रहै छै, एकरा जे पुछबी बौआ कतऽ जाइ छी तऽ नहि होतौ। हम बैठल रहै छियै, घर में काम धंधा नहि रहै, बैठल देखै एक ई खाली बाहर जाके काम करे, हम घर में काम नहि करै छी। तो बड़ कमाइ करै छै, बड़का उपार्जन कऽ देने छै। हाँ, खाना तऽ बना के दै छी ने, तब ने कमाइ करे जाइ छियै। गे दैया के दैया लऽ दऽ कऽ ठुसनाइ। फुसनाइ अपने तऽ ढीर ढीर बन नहि भरै छी। हमरा ओहन बात नहि कह, हमरा दिमाग से निक जाइए। तऽ हमरा केला कहै छी तू कुछो नहि करै छी? अग्नि से पदनी तक सब काम हम ही कर, तो सब बैठ के खाली ठुस। हाँ, खाली अपने करू। आये, पिप्पी के घर ये है? पीपी के नहीं, हमरा सबके घर है। पीपी हमर देवर है। तो के छै? कतऽ है अहाँ के भाई? तो के छै, पहिले कह ना। ओकर घर वाली है। जमाई के। है। बेटी है हमर उ। देखी तऽ ओकरा बियाह नहि भेल है, केहन बात बजैया? अहाँ केहन बात बजै, बियाह कऽ लेने है उ। हाँ, दुनिया के लोग कहते 10 गो छोरी हम बियाह कर ले, बियाह कर ले, हम बुझि जेबै गाय। हम पागल बुझाइ छी अहाँ के? तेहने बुझै छी अहाँ यौ, शंका बता। बोलाउ ने पीपी के पहिले। गे गे, बच्चा के मुँह ठाम तऽ पीपी जकाँ बुझाइ हल्का। आँख है कि कथी है बुझा है तो? नहीं, नहीं बुझाइ, नहीं ओ बुझाइ। कहाँ करी है? के कर लुठवा गोर। केहन है पीपी कहता? अतबे टानी के है, टांग ये ना है। जतैया के कारी है। है, जब तोरा बियाह है केलको तऽ तू हमरा घर में वास करते, तू कतऽ छिछियाइ छले है एगो बच्चा लऽ कऽ? जमाई बियाह कल के 2 साल भ गेल है आ कते दिन से मोबाइल स्विच ऑफ करे ने कहै छलै आइ लऽ जेबो, काल्हि लऽ जेबो घर, आ नहि लऽ के अइलै। गदैया गदैया। बोलाउ गे जल्दी। लुटि गेली गे गड्ढा की सोचने छलियै। जमाई जमाई पंठा बड़का तीर मारल कहिया। तीर कथी मारते? सोचने छलियै अंग्रेजी बाजा पर अपने डांस करते भाई के बियाह कराबि गदैया। अहीं के कारण से बड़ा बौआ बौआ करै छी। लिउ तू बौआ के बौआ देखू तऽ। लेकिन हमरा विश्वास नहीं बुझाइए। ये हमरा विश्वास से कहाँ होइया जे हमर भाई है। अरे तोरा कला ना विश्वास होतो, बड़ा प्यार दुलार करे छले हमर बौआ, हमर बच्चा, हमर भाई कह के। आँय? ये तो प्यार दुलार का मतलब जो कतो बियाह लेते गए। हाँ रे, कहै छले हमर खानदान एहन, हमर खानदान ओहन, ले खानदान के नाक कटल को देखली आँय? लुटि गेली, बर्बाद भऽ गेली। आई आबऽ दही ओकरा, आई वहे जीते कि हम ही जीबै। तो चिंता नहीं कर, हमरा कुछ न पूरा। हमरा कथी के चिंता है? केहन खानदान हो द द। ए मुंह संभाल के बात बाज, तो बड़का हीरोइन नहीं बन। तोहर केहन खानदान है? खानदान पर गेले तो चीर देबो। हमरा सबके खानदान में एना नहीं बाहर बाहर बियाह करे आ बच्चा बुच्ची। हे तोहर सबके खानदान में वही तेरा मोबाइल पर गुदुर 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 केना करे एक चलू। लात मारबे ना तो मुंह भसका देबे। आइ बोलाउ ने जल्दी। हाँ, कतो अत्ता छो गए तो। ना, चुप ना। कहाँ कतन के चल चल आयल छो, कत से? केहनो छियै ना तऽ दियादनी भेलियै। ए दियादनी मारबो कोना सरका देबो। सुना ना, सुना ना। दियादनी ए, बनतै। चुप ना गाय। दाल ददरी मरीच ददरी बाबा पखरने कतेक मछरी करैया। हे हमरा नहीं कहू, ओकरा कहू करी के बीके। ये ना कर, कनिका काल एकरा घर में राख, वो छौरा वो अतै गाँती से पाती दगबै पहिले, हाँ कहतै तो। हम अपन घर में नहीं रखबे। ये तो ककरो बेटी है या बच्चा लऽ के एलै तऽ पहिले सही की झूठ पता लगा ना। बड़ माया लगे है, बड़ माया। ऐ अहाँ नहि राखबै तऽ हम अपने चल जेबै कोनो या हमर माय के ये गलो ये छेनरी है। आई जिदा है, जबरदस्ती है ई तो। नंगटीनी हौ तोरा तऽ हमरा पर बड़ रहै छलै, अहिरे ला तऽ खोइन दै छलै हँ। देखियौ ओकर कनिया कते जबरदस्त है, यदि ई घर में टिकलै तऽ हमरा तोरा तऽ चटनी बना दे। टीका नहीं देबे हम, छोड़बे थोड़ी। बैठ। चटनी बनेबे, हम सब्जी बनेबे ना। मुड़ा लऽ कऽ आबि जो, बैठ आ याबत ही छत चढ़बा के या थुरबै बढ़िया से। अंबर से आई है परियों की रानी, देख इसे होती है सबको हैरानी। सुंदर सा चेहरा धोबै। साँझ जब भी अबै छै भूख, भोरे भोरे बुलै लए तऽ 10 बाजल कि भूख लागि गेल, भूखे पेट दुखाइ जाइ छै। बढ़िआँ घरे खा लेबै तब फेरो बुलै लए निकलि जेबै। एकोटा साथियो नहि भेटै छै, जैतियै चौक आर पर बुलै लए से। केहन काम केलकै गे? इज्जत गुमा देलको। भौजी, खाना भऽ गेल? हाँ, भऽ गेलै। देखी ने, सब चीज भऽ गेल। सब चीज? भात, दालि, तरकारी, चटनी। ओ तऽ हमरे पसंद के कने खाना खा ले। हाँ, बेटा। तऽ तोरा खाय के लेल अलग बना व्यवस्था है। हमरा लग अलग? हाँ। मांस मछली है? चप्पल खेबे कि जूता खेबे या कि चटनी में मुँह जे सूंघबे या की करबे? उ सब नहीं खेबे, उ सब खाए वाला हेबे नहीं। रे भाई, सुन ना, कहै छियै। कह ना। तोरा बियाह करा दिया? बियाह? एगो लड़की के छै खोजने। करा दा ना। चढ़वा कहीं के, कई गो बियाह करबे रे मरकी वाला? काय गो? हाँ। कथी कहै छै? खोल के कह ना गो। खोल के कहै छौ, कई गो बियाह करबे? दुनिया लोग कहैया हमरा जे पीपी बियाह कऽ लेने है, बलू शहर में कनिया रखने है। शहर में? हाँ। हाँ, हम शहर में जेबै तऽ हराइए जेबै। हैं? तऽ हम शहर में कतऽ बियाह करबै? नहीं करबै, नहीं कहने छियै। नहीं, हम जगह जे बियाह करतियै तऽ तोहर के हम बजैतियै ना। हाँ, से तऽ सुगा भाई छै। हाँ। एगो जूता ला आइ ना के जूता। मतलब नहीं कहने छियै? नहीं। सचो नहीं कहने छियै? साची, भैया के परिमेश कहै छी। ए चढ़वा, हम हमर पर मिस कइला हमर खाइ घर छै वाला रे। के क्रिया नहीं खाओ। आय बच्चा के मां ये मराता। बच्चा के माय के है? है एगो गाम वाली, देख ना। गाम वाली? देखो ना दर्शन। पाछा देख ना। हे भगवान, ई कतऽ से चलि एलै? ई के है, कह। हमरा की तऽ हम चिन्है छी थोड़ा? नहि चिन्है छी? नहि। ये ए कन्या, फेर छल बैठ के बैठ। नहीं चिन्है छी हमरा? है कतऽ साहब के हमरा कहै छी चिन्है लए, हम अहाँके के हमरा के चिन्हबै? हम अहाँके घर वाली नहीं। नहि, हम बियाहे नहि केने छी कतौ। कतौ केने छी बियाह? हां, कर कुआर है ई। ई अहाँके बेटी नहीं? तऽ अपन बेटी के हमरा बेटी बनेबै? दिमाग नहि करती है। ठीक है, कोई नहीं छै हम दुनू अहाँके नहीं? नहि। तऽ जाइ छी हम अपन बेटी के मारि दिअ, अपन जाउ, हम अकेले रहब। मारि देना। हाँ, जाइ छी मारि दिअ। हमरा ओहिसँ कथी जाइ है, हम मारि देबै। ये कथी आब? हम ककला मारबै? चढ़वा। मारबै दिया हमरा, मारबै। बर्बाद भऽ गेली गे दैया गए। अब कहै चलिए हमर भाई नैया गए मरती हो मार खा जो ये। खा जो, अहाँ के खा जाब। खा जो ई हमरा ये ना करो त बर्नीला बर्नीला कर गदैया। गदैया आगे लुटि गेली गे, कतऽ से उतरिन के उठा के लऽ एलै गदैया। कहै छली हमरा अपन भाई पर गर्व है, गर्व। हम की जान गेलियै जब मार्केट में जाकर गौरव छोड़ के आयल गदैया गे। से तऽ लाज नहि भेलै कनिको झूठ बाजै? मरते मरते हम कपार झाड़ि देबऽ तोरा। ओत्ता के बैठ रहले, हम जेना घर नहीं देखती। है अहूँ के आँख में मारा छानल छलै, यहाँ से कला बियाह केलियै आ कहली कला नहीं। आगे हम क्या ने गेले जाता अहाँके घर है, हम तो पूछते पूछते आइली। अगे। केहन छली अहाँ तो? अहाँके कहने छलियै हम लै ले आब अपना हम घर तो चपला से मारबै। चल, हम लोल हम थुड़ि देबऽ। चपलिया देबै हम। तू ओते नीमन छै तऽ तोरा इहे पसीन पड़ल? क्या ने गेले नसीब में हमर कथी लिखल छै, तऽ ये मोन बियाह भऽ ये गेल। एकटा बात हम कहै छी, हमहूँ कते सुंदर ब्यूटीफुल छियै तऽ अहीं पसंद भेलै ने तऽ कथी करबै? मारबौ लबरी हम, लबर लबर यागा यागा बजले ए तऽ बुझि लबरी कर दे, मुँह थकुच देबै हम। गदैया गे, बेसी ने बात से कहि दै छी। हाँ। ला तऽ बौआ के, बौआ बौआ गे my गे my गे, कते चिकन है गे। पहिने ओकर बाप के कहै छलै बौआ, आब ओकर बेटा के कहू बौआ। बेटी के अपना तऽ जन्माबऽ भेला है नहि। चिंता नहीं करतो ये निया, जा घरे जा, घरे जा। जाइ छी। हाँ, जो। मुँह तक हमर क्या ध्यान में जो। सेब ना घर वाली करले ह तऽ सेब बिया नहीं देखी। ओहुना तऽ छाड़ा के बियाह दान नहीं होइ छलैया, कह लेलकै। देखी सोन सन के बच्चा। बच्चा पर अथी नहीं, बच्चा तो बड़ नीक है, कते सुंदर है। हाँ, तऽ एकरे मिला कऽ अब रखिया करबही कथी? छोड़बही तऽ पूरा दुनिया समाज थूक। अब कथी करबै, ओकरे अपनाबे पड़तै गे बेटी हमरा। रे बीबी, यानी 50,000 रुपया ला, जात के भोज करऽ पड़त। 10,000 रुपया? 50,000 काटि देबऽ। 50,000? हाँ। नहीं। जाइ छै अकाउंट में से निकालि के देबऽ। हाँ, जो लऽ कऽ पैसा लऽ कऽ या। यार, ई अकाउंटो में धइने है पैसा। अब अपना की सबके करतै? बुधियारी से काम करऽ पड़तै। भाओ ले, है हम अपने- बंठा आ दिमाग कते चतुर चालाक है। हटना, सचमें तोरे छी, हटना। दे, हमरा गिरा देब। जो बौआ जाइ के छी लगा एकरा घर। लागी दूध कनिया।